चलैत चलैत आबि गेलै रे भाइ, चाइयो ताइयो नहि पीबी हैं? एको गो देखाय तखाय कहाँ छै दोकान रो भाइ? आगू एगो झोपड़ा छै ओतऽ, चाय मिलै छै ओतऽ, पीबी? अरे चल ने, पीबा के छै तऽ पीबे करै छी। चलै छी, रौद कते उगल छै, चल। हाँ। इएह छियौ चाय के दोकान रौ। कोइ छियै यौ? ए कहाँ कोइ छियै रौ? दुकानदार कहाँ छै रौ? लगै छै दोकान भाइ हड़ताल मे चलै छै अखन। हाँ। ठीक छै भैया हो। हाँ रौ। उएह छोरा सब छौ से तोरा काल्हि खुना तोरा भाय के मारने छलौ, एगो संगे तोरा कनियो गाड़ि देने छलौ। ई छोरा छौ? हाँ हाँ हो। हाँ, तू देखलही ने? हाँ हाँ, दुनू आँखि इएह देखलियै। छियौ कि नहि छियौ? हाँ इएह छियौ। छियौ इएह छोरा सब? अपन दुनू आँखि देखलियै हौ। तू देखलही दुनू आँखि सँ? हाँ। रे भाइ, दूगो आँखि सँ तऽ सब देखै छै, एगो आँखि सँ थोड़ी देखै छै। हाँ। तोरा बुझल छौ इएह सब छियै? हाँ हो। हाँ? चल तऽ सब। की बात छौ? तू हमरा घरवाली का हमरा भाय के किया मारने छली रे? ए पहिले बैसा, आराम से बात कर, बैसा। आ पता पास बैसा पैसा। आ बाजू आब की भेल अहाँके? ए हमरा भाय के हमरा घरवाली के ओहि दिन गाड़ि काटली, हमरा भाय के किया मारली अहाँ? अहाँके भाय के छी हम की जानू अहाँके भाय अहाँके कनिया कोन छी? रे हौ छोरा, तोरा बुझल तऽ तू कहै छी इएह छोरा मारने छै, दोसर इएह कहलक अहाँके? हाँ, ई इएह तऽ भाइ गेल गुजरल आदमी या की अहाँके बुझल छौ ने? ररिया नाम छै ओकर, लड़ाई लगबै छै छोरा। नहि देखी, अतऽ जे छै से मारि खा लेम अपना दू आदमी छै, ई सब तीन आदमी छै। लड़ाई लगबै मे छोरा एक नंबर पर छै। एक बीत के छै। है अहाँ सब हमरा अथी घरवाली के मारली हन? दू हम अहाँ घरवाली पढ़लियै नहि यौ। एगो बात झूठे सुनू, बात होइए। अहाँ घरवाली के हम किया गाड़ि देब? हमर खुद नहि बियाह भेल यऽ तऽ अहाँके गाड़ि कथी ला देब अहाँ कनिया के? मेझला भैया के बजाबो। हाँ? मेझला भैया के बजाबो। है आब तऽ ओ भैया भैया के छोड़ो। बजा तऽ मझला भैया के बजा। आ देखल लै छियै मझला भैया हमर आब तऽ की होला? देखक तऽ ई सब जे छै से हमरा घरवाली के गाड़ियो पड़लक, मारबो करलक, हमरा भाइयो के मारलक हन, ई सब मिल के। अच्छा तोरा सब घर में कुछ होइ छौ तू भैया के बतेबही ना? ई छोरा झगड़ा लगबै। ई सचे गप छियै। तोरा कुछो करे छौ तऽ भैया कही ला, तू अपने समारबही। तू भैया तो टेंशन नहि ला, कहीं समझाबक धिया पुता छलै, की करबह मैनेज तऽ करऽ पड़तै, गलती गलती भऽ जाइ छै बच्चे। नहि झगड़ा लगेलकै ई आ झूठो से हमरा तीनू गोरा के फसबै। है एगो बात सुन हमर। हाँ ठीक छै, सुनबक न करबक न काज? एकदम करबै। अच्छा ठीक छै, तू सब चल भगवान लग में कहियक जे कि हम तोरा घरवाली के नहि गाड़ि पड़ले नहि मारलियै, आ ताहि दुआरे तोरा सबके बियाहो दान नहि होइ छौ, से एहि दुआरे से नहि होइ छौ। दुनू टा के तीनू टा के कुमार के कुमारे रहि बियाह हेतै तऽ हेतै हमरा दोस्त। कुमार के कुमारे रहि जेबऽ तू सब। तू बियाह पर नहि जा, बियाह पर जाइ छौ न तऽ दोस्त गिरऽ लगैया। दोस्त भगवान के भरोसे रह, मंदिर छै अपना सब, मंदिर जेबै। मंदिर में चल फैसला भगवान है तो सब कुछ है। मंदिर में चल तू फैसला कर। हमरा क्या बचलक हल्ला करे ला? हल्ला करे शांति करे ला, देखै छौ केना करै छै ई सब। सर झगड़ा धिया पुता छै, बात नहि बुझै। नहि आब एकरा सब कोना नहि छोड़बै, ई सब रोज रोज एकरा सबके अपना सबके बियाह हेतै आ काल्हि हेतै। चल रोज रोज केना करबै, चल भगवान लग में चल तऽ। बुझलियै बुझल गोर लगै छियै, तोरा सबके जे करबाक छै कर, हम आब जाइ छियै अपन। हम आइ दिन से तोरा सबके बीच मे नहि अबऽ। झूठे के बजलक समझाबै ला, तू सब तऽ लड़ाई करिते छहक, हम चलै छियै। नहि कर जा, तू सब बात हमर नहिये सुनलहक, भैयारी हम लड़बाक छौ, जा अपने मे मरऽ कटऽ जा। ठीक छै, तोरा नहि जवाब छौ ने तऽ तू नहि जा। जा जा, तू समाज के बजलक शांति करै ला, तू हल्ला करिते छह तऽ करैत रह, हम चलै छियै, जा अपने मे मरऽ। उछरा से कहाँ रौ? रौ बॉय छोड़ देबै और बचि गेलौ, नहि तऽ मारतार लागि जेतौ अपना सबके। बचि गेलौ, भगवान के शुक्र मना। ए चल भगवान छै ने, भगवान कनी काल विनती कर, पूरा मनोकामना तोर पूरा। बियाहो नहि होइ छौ अपना सबके, बियाहो भऽ जेतौ। चल चल चल। रे भाइ चप्पल खोल रे भाइ, तू नहि बुझै छी बुढ़बा का, चप्पल खोल। रौ बॉय बियाह हेतै न, कहीं मोन छै उत्सव देखै छी मोन उत्साह। चल बैठ बैठ बैठ। वाह वाह गणेश जी छियौ। गणेश जी सिद्धि विनायक कनी हमरे तीनू पर ध्यान देबै यौ। सबसे पहिले एकरा देबै, दोसर के बियाह भऽ जाय, हमरा नमकी भौजी भऽ जाय। कथी कहैया बुझलियै? उ मसोमात कहैया, ताहि चलते बा तीनू कनी बियाह जल्दी कर दियौ। तू हो विनती करी न रो, हाथ जोड़ न। गोर नहि लगबी तऽ बाबा प्रसन्न केना हेतौ? अरे कनी बाबा के की बुझली न गणेश जी, आब जे करबै ही करबै, हमरा तीनू के बियाह करा दिअ। बात से प्रसन्न हुए। ओ गणेश जी तऽ साक्षात दर्शन दल करो। हम तुम्हारी दुख समझ सकते हैं बालक। बाबा बियाह हेतै कि नहि हमरा तीनू कहियो? अवश्य होगा, काहे नहीं होगा। भगवान रो बाबा प्रसन्न भऽ गेलै। लेकिन इतना उत्सुक मत हो, शांति से रहो। उसके लिए तुम्हें कुछ करना होगा। की करऽ पड़तै यौ बाबा? बालक, जानता नहीं हो, इस दुनिया में इंसान हो या भगवान, पहले लेता है फिर कुछ देता है। ई बात तऽ अहाँ बड़ नीक कहलियै, लेकिन हमरा दिअ की पड़तै? बालक, हम लोग को क्या चाहिए? तुम्हारी सेवा चाहिए, भक्ति चाहिए। कुछ मिले तो दान धन भी, दान धर्म भी किया करो। हमरा तीनू लग कुछो नहीं है, हम कुछो नहीं देब। जो संग में है वही मेरे सामने डाल दो। पेंटो दे दे बाबा। नहीं, पैंट नहीं डालना है, सब डाल सकता है। बालक सुनो, आजकल 4G जमाना है, तुम्हारे पास मोबाइल फोन तो अवश्य होगा। हाँ बाबा, छे एगो स्क्रीन टच मोबाइल। बस बस, मोबाइल डाल दो। जय हो प्रभु, जय हो। रे भाई देखै की छी ती बाबा? एक बेर लास्ट में देखो देना। दीदी आ बाबा के भऽ गेलै। एगो और छे। दुई दी वो दी। ई दुइया जी। बालक, बाबा सब जानता है तेरे पास क्या है क्या नहीं है। बाबा से मत छुपाना। जल्दी जल्दी रो। हम क्या देबै? तू दी तो तोरा से मंगै छौ। हम ही टा देबै बाबा। शादी किसको करना है? हमको। तो तू ही डालेगा ना। दो दलिए बाबा। जाओ बालक, तुम्हारी शादी अवश्य होगी। 5 दिन के अंदर तुम्हारी शादी हो जाएगी। तुम भी खुश रहेगा, कोई तुम्हें मसोमात नहीं बोलेगा। बाबा जिंदगी तो धन भऽ गेलै यौ। जाओ। आब उत्साह के देखेबै। आब दिया बियाह नहीं हेतै अपना सबके। रो चल न भाग, चल गेलौ। चल ठकै के उपाय देखली। चल की सब रखना हैया रो, बस छोड़ो। ई का 500 रुपया दे हैया। ओ जियो के ना मोबाइल छोड़ो, पानी छोड़ो। नीक छौ कि न खराब छौ कि देखी पहिले। देखै छियै लॉक के हो। लॉक तोड़बा लेबै रो। नहीं बुझल छौ, आइ काल्हि बहुत जमाना खपत खपत गेलै। ठकै के उपाय केहन छौ? चल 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 चप्पल छोड़ भाग। अहाँ सबके अगर वीडियो नीक लगे तो लाइक, सब्सक्राइब और कमेंट और साथ में बेल आइकन के सेहो दबा देबै। अहाँ सब सब्सक्राइब नहीं करै छियै। अहाँ सबके हम कते बेर कहलहुँ सब्सक्राइब कर दियौ, ताकि हमरा सबके कनी वीडियो बनबै में नीक लगे। आ संगे लाइक कर देबै आ संगे कमेंट करब। अगर अहाँके नीक लगल है वीडियो तऽ कमेंट जरूरे करब। आ नीक नीक वीडियो अहाँ सबके देखे के मिलत। अगर अहाँ सबके सहयोग रहलै तऽ इहो सबसे नीक नीक वीडियो बनतै। धन्यवाद।